पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर रानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर रानी। जब तक हम सुबह उठ के दारू कनी के नहीं पी ले छी तो बुझाइ जे शरीरमे एनर्जीए नहि छै। अखनी पी के एलियै जे बुझाइ जे शरीरमे पूरा टन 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 ताकत छै। जैसे अब खाने के टाइम भए गेलै, कनियाके कह फटाफट खाना खाइ लै छी, ओकर बाद फेर जायब घूमे ला। बाप रे, भूख से बुझाइ छै हमर पेटमे चूहा कुदै छै। कनिया, कनिया कतऽ गेलै? मर गेलै ना की रे? घरमे कोइ नहि? की बात? खाना दिअ जल्दी, हमरा भूख लागल छै, कनि खाना खा लै छी। खाना दै छियै। खाना कतऽ से दियै? हाँ, खाना नहि देबै कनि खाय। हिनका पिया से फुर्सत नहीं छै। आ बेटा गेलै ने पाइ के उद्देश्य में। आँ? कहलियै हमरे से एक बोरा चाउर ले लेबै। तऽ हम पियै छी तऽ अपन पाइ से पियै छी कि तोर बाप के पाइ से घर पियै के छी? चिंता फिकिर छै हिनका। हमर बेटा कमाबै छै, हमरा लग पैसा भेजै छै, हम खाइ छी पियै छी ऐश करै छी। तोर ओ। बाप के पाइ पियै छौ? आँय? देखियौ, बेटा एकर भेजै छै तखन बियाह दान नहि भेल छै छोटका छोरा के, एतऽ ने भेज दै छै। हाँ। आँ? आ ई बेटा जे एतऽ छै तऽ दै छै जोर चीज के खाय ला, तऽ उ नहि सोहनता दै छै। ओ कमाइते तऽ ओकरो बियाह करा दे। अखनी अब वो पढ़े लिखे के टाइम छै। अखन जल्दी खाना लाओ, खाना लाओ जल्दी, हमरा खाना भूख हम लगै कतऽ छै से बहुत दियै? जोर से। खाना नहि छै बनल। हाय, बाप रे खाना नहि बाप। बनल छै मने? एगो छौड़ा मौरा रहल तोर छी, कहै बाप छी जे के पीबै छी। माथा चबा के खाइबो हम चखना में की फेर दारू कहि के। दै छियनि बाप के नाम नहि लिहत। हाँ। नहि तऽ चाइन पर घाइन कऽ देबनि। तो खाना कटिला नहीं बनल, जाने छी खाए के टाइम कमा भए के आनै गेलै। छथिन जे ते हाँ? ताव में बजै छथिन। तऽ तोर बाप ए, बना के दै हाँ? छै सब। बाप पर नहि चढ़िया। आटे जमीन जगह के के तोर बाप के है कि आ अबै छै हमर है? मनसा तऽ कहै छियै। हमर है कि बुढ़बे तोर रहतै बाप घरमे के? कि हमही रहबो? जल्दी खाना नहीं बना, ए, नहीं हम तो- आबै छी आधा घंटा में। घर पर खर ना कान पर मोटका बीड़ी। हाँ? हम आबै छी। सारा दुआरे कहबै का बनै छै बुढ़ौरा तू पी बुझाइ पी के छै अबै छै हमर- एतऽ नटकी कर। माथा हल्का। कहियो पुछलैया बेटा पुतोह से कि घर में नून छौ कि हरदी छौ? सब हाँ, बैठ, हमरा खाए के टाइम मिलो ओ सब कुछ नहीं सुने चाहै छी। आ जतऽ पियै छथिन ओतऽ नहि खाइ छथिन। हमरा बुझाइ छै माथा हल्का भेल, कनि आरो पी के आबै छी। नहि कह। जल्दी खाना बना के राखू, हम आबै छी। हाँ, आधा घंटा में आबै छी कनि हम। बाप रे बाप, ई सरदुआ सब दिन ई गुरठिया एगो कहै छै छौड़ा छाटी लफुआ रहै छै तऽ पी खा के अबै छै तऽ सोहानता दै छी, ओकरा समझबै छी लोक। आ ई बुढ़बाके जहिया से हम बियाह कऽ के घरमे एलियै तहिया से सब दिन अहिना देखै छी, सब दिन। आ नहि ई बेटासँ सुधरै छै, नहि ई, नहि बड़की पुतोह से, नहि छोटका बेटा से, ककरो से नहि। आ हम की करू से नहि। आइ मनसा आबै छी तऽ ई फैसला कैये दै छी, एना नहि हुअ बला छी। बाप रे बाप, भरि गाँव घुमि एलियै, कोइ नहि पाइ देलकै। आब हम कनियाके की जवाब देबै? कहाँ गेलियै? आबि गेली? हँ, आबि गेलियै। पाइ भेटल कतौ? कतहु नहि भेटलै, भरि गाँव बौआ। बाप रे बाप, कतौ नहि भेटलै। घरमे तऽ रहऽ के मन नहि करैया। तऽ हमरा खाय लए दऽ दू ने, भूख लागल यऽ। कहने छलियै ने घरमे चाउर चाउर दालि किछो नहि छै, की करियै? आब हम की करियै? देखियौ, अभी कामो धंधा नहि चलै ताहि लए ने छै। कहलियै कोनो से 10 10 दिन ला 20 दिन ला पाइ ले लितियै, 1000 2000 रुपैआ, आटा चाउर लऽ अइतियै। हम तऽ- अगर बुढ़बा आयल फेर पी के टूल भेल छै, धोतिये फेर पी के आबि गेलै? मुतले तुतले छै अजबे ढंग के। मारे हमरा गरियबै छलै, हमरा नैहरा के लोक उखले चलै। ई तऽ आओर एक तऽ घर पर खने कान पर बीड़ी, हियाँ दिन राति हम खाय ला सोचै छी आ ओ दिन राति पीते रहै है। एते अहाँ समझाबै बुझाबै छी बाबूके, कहिनो माथमे नहि घुसै छै। छोटका छौड़ा दिल्लीसँ फोन करै छै तऽ ओ सारा दुआरो माथा पर चढ़ेले छी। ओ बीच बीचमे पाइ जे भेज दै छै तऽ ओकरा पियके ओ चस्का। पेंशन वाला पाइ तऽ देबे नहि करैए एकोटा उ तऽ रुपैआ। सब खा पी आँय? जाइ घर अहाँ चलबै छियै, छोटका छौड़ा जे पठबै छी ओकरा सही भेट जाइ छै। आ ओ- सब दिन पिए। हमरा कहै छै अबै जाइ छी हम दारू पिए, खाना बना के रख। कतऽसँ बना के रखी? मारे हमरा महतारी बापके उखले चलै बुढ़ौरा। आ एहि बेरी ओ छौड़ा के आबै दी छोटका के, ओकरे सीधा कयल जेतै। ओकरा हम किया सीधा करबै? उ बेटा छी, ओकर हक बनै छै कि बाप के कमा के देतै। बाप- बाप के हक बनै छै कि ओहि पैसा के एक एकटा जोड़ जोड़ के घर में कजी घर पर खर्च जोड़ा के। ई नहीं छै बाप के की करो, बेटा बेटी कमा के देतै तऽ बेटा जत बाप जतै या चौक पर पी के चलि अतै। हाँ, बेटा कमा के दै छी तऽ कहै छी बाबू तू तू ला पीहे जइहा, दारुए पीहा तो से तऽ नहीं कहै छी कोनो। से बुढ़वा के सोचे के आँय? चाही ना। हाँ हम नहीं जनै छी किछो, हे भगवान। अहाँ एहन करू, हाँ अहाँ से नहीं सम्हरल। एकटा बात कहब तऽ बुरा नहीं मानबै? नहीं, कहू ना। हम जे बाबू के सुधारब तऽ अहाँ बुरा नहीं ने मानबै? हम क्या, ई तऽ बहुत खुशी के बात छै जे अब बाबू के अहाँ सुधारि लियौ। हम सोचै छी जे ककरो से नहीं भेलै से हम करी। तऽ ई बड्ड कियाकि खुशी के बात छै। बाबू जे सुधरि जेतै तऽ ई घर में किछो पाइ बचतै तऽ घरे में ने घरे में की? बचतै। एक कट्ठा दू कट्ठा आर जेबे ने करतै। हाँ। हमरा चाहे अहाँके भाई के। हाँ, की हाँ। हमरे सबके ने हेतै, तऽ सोचै छी कि अहाँ बुरा नहीं मानब। नहीं नहीं, सुधारि देबै तऽ हाँ। खुशी के बात ठीक छै। छै, जाउ, किछो तऽ नहि छै, एते अच्छा। खुद्दी रखने छी, खिचड़ी बरकाबै छी, तब तक जाउ ने अहाँ पाइ कौड़ी अच्छा, हमरा। ताले अहाँ खिचड़ी बना हाँ। लू खुद्दी के, लिअ। आ नहीं हो तऽ खुद्दी के पीस के रोटिए बना लू। दे- ताले हम कनी देखै एगो छी। दूगो दोस्त से और जोगाड़ कऽ के देखै छी। ठीक छै, जाउ, लेकिन जाउ। बुरा नहीं मानब। नहीं नहीं, जेना होतै तेना बाबू ठीक। के सुधारे देबै। ठीक है, तऽ हम जाइ छी, जाउ घर सम्हालू। जल्दिए आयब। आइ बुढ़वा, आइ तू आ, तब तोरा देखबै छी जे बेटा से नहीं सुधरले और पुतोह से नहीं सुधरले, तोरा तऽ आइ टकुआ जकाँ सोझ नहीं कऽ देलियौ। बाप रे, साला कते देरी भऽ गेलै, ऑटो गेलै। आज पैसो मांगे छै ओ सब दारू के जे एते दिन भऽ गेलै, आज पैसो नहि छलै तऽ कनि कमे खेलियै। रातिमे जाके फेर खा लेब, पहिले खाना खा लै छी। खाना हो गेलै बुझाइए। कनिया, कनिया। हाँ बाबू। खाना बन गेलै? हिन कहथिन ना खाना नहीं बनतै। हाँ, खाना नहीं बनते रे तोर बाप के चमड़ी उठा दे मार मारा। सार के बेटा, तोर बाप हमर बात नहीं सुने से। ओकरा बोलिए हमर पैसा जे बाकी से भेजे, हमर दारू ला पाइ ना आब। सब किछु भेट जेतनि बाबू। कहलियै ने कि कुल्ला के लाली केना लेत, खाना लगा दै छियै। अरे भाटी तऽ दारू से कुल्ला करे छी, कथी ला कुल्ला करब? खाना लाबऽ जल्दी, खाइ ले छी। कथी कथी खैती? कथी बनल हो? भात कऽ देलियै ने, दालि कऽ देलियै ने, रोहु माछ आयल छलैया, एकदम गलफाव करल गइते छलै, कहलियै बाबू ला झुरगर से तर दै छियै। ओ माछी बनल हो? हाँ, माछ। अरे बाप रे आ बाप। तरुआ के तिलकोर के सेहो तरि देलियै। अरे वाह। भाँटा के तरुआ सेहो कऽ देलियै ने। आज तऽ हम खा के बक बक भेजे। आज सूरत केमर से उठ गेलै कन्या, एते एते खाना बना बाबू देले। देखथुन, हिन हमर ससुर छथिन ना कि हाँ, हाँ। बाप दाखिल छथिन, तऽ ई बाप जकाँ हमर सबके जिंदा रहथिन खा पी के एकदम, हाँ, चंठ मन चंठ, तऽ ने हमर सबके माथ पर बाप के छाय रहतै। हाँ, की? एक बार गाली देलिए तो चार चार गो पकवान बनलिए। काल से हम भर दिन गरियाब, तब देखियो कते पकवान बने छै। किछो कहलथिन? ना ना, कुछो ना कहलिए जे कते हमर पुतोह निमन छै। हमर देखै छथिन भनसा घर के पीछे कुत्ता हुलबुलाइ छै, दहियो पौरने छियै ना। उ आज नया नया पकवान के जे खुशबू सब जाबे छै ना, हाँ। कुत्ता सब भन बनाबे छै चारो तरफ। हाँ, तऽ की कहै छथि? आ जल्दी खा खाय ला दियो हमरा, तब फिर कनिया। बाबू एतऽ खैथिन? कतऽ? अंगना में खैथिन खाना। सब दिन तऽ हम एते खाइ छलियै तऽ आइ एते एते लागै दियौ ने। पकवान बनैले छियै बाबू। हाँ। औना गोतिया दिया सब धोछा धोछी सब देखऽ नहीं चाहै छी। हाँ, आँय? हाँ। आ जहिना देखतै 56 प्रकार के भोज हाँ। तऽ कहतै कि बाप रे बा, कहैया घर पर खर नहीं है, एहि 56 प्रकार के व्यंजन केना खाइया। हम हाँ। चाहै छी बाबू जल्दी खियाबो, कुत्ता सब आबै छै ने तऽ अंगना में घुसि। चलो तऽ भीतरे खा एने लै से छी। हुलका दै छी भनसा घर के पीछे से तऽ उम्हर चलि जाइ छै। नहीं सुना तो सुना। सब एकदम नजर लगा देते तऽ हम खाय के बाद हमर पेट उट खराब चल भऽ तऽ घरे जेतै। में खा ली। हाँ, घरे में आ खिया दी। जते हिनका पियऽ के मन होतै, हिन खाय के मन होतै, हिनकर राज छी बाबू, हिन दारुए से नहैयत, हमरा कोनो टेंशन। अच्छा ठीक है। आज बुझाइए हमर गोटी लाल है, आज हम एकदम भर पेट खा लै छी। आबऽ और ओकर बाद जाके फेर से दारू पी के एकदम शिक्षा हो जाए। आज आज दू चार गो गाली देलिए तऽ एते पकवान बनेले। आ जे दिन भर दिन गरियाए तब देखिए कते पकवान बनेले। हाँ आबै छियौ। हाँ आबऽ। हाँ आबि गेलिए। कनिया लाबऽ ना जल्दी, बड़ देरी भए गेलै। हाँ बाबू आबै छी, के लोटा खंगारै छियै। हाँ बाबू आबै छी। आइ बुढ़वा के जे कोइ नहि सुधारलै एहि बारन से, एहि पैना से, आइ नीक जकाँ एड़ से लेके मुँह तक दाब के सुधार। हाँ आबि गेली, आबै छी। तोरा छोड़ नरको में दी। जगह नहीं भेटतो ससुर के माने छी। आओ बाबू हो, आओ बाबू हो, कम कमर तोड़ दे। आ अरे बाप रे बाप, ओ आओ बाबू हो, तोड़ देल के सब हो, गार के हड्डी से दारू पीबे। आओ नहीं बाबा बाबा बाबा, और कहियो दारू नहीं पीबो करिया तोड़ दिए। अरे बाप रे बाप, तोड़ दे। अरे बाप हो बाबू हो, बचाबो हो बउआ सब के नहीं गेली रे। अरे बाप हो, हो बाप हो, बाप रे बाप, अरे बाप बाप रे बाप, मुआ दे रे बाप, के नहीं गेली रे, बचाबो कोई हो। बाबू बाबू बाबू, बाप रे, मुखा देखो निकाल दे बाबा। दारू पीबे? आइ कहिया नहीं पीबो। हाँ, पीबे ना? नहीं पीबो। पीबे ना? हाँ, नहीं पीबो कनिया। ना, पीबे। आ बाबा बाबू बाबू, आ नहीं पीबो। यार बाप रे बाप, और पीबे? हाँ? बाबू मार के तू बुढ़वा नरक बना के रख दै छी। तोरा मार के चलते मुँह हम दे दरिया गया के देखलियै 5 किलो 10 किलो पैंचा से हम आधा किलो पर भीख मांगऽ आज चलि के जाइ छी। बाद कहियो दारू पीबे? नहीं पीबो। बाबू दारू पीथिन। नहीं नहीं हाँ? पीबो कनिया, भऽ गेलै, हमे पेट भर गेलै, खाना नहीं खेबो आज। एतै बैसात, बेटा के ना। बजबै छियै ने, एतै। हाँ। एतै। आज खाना पीना नहीं खेबो। ना ना कनिया। खाना पीना तऽ ना, भेटतै। भऽ गेलै। दारू लेतन दारू। ना ना, आज से कहियो दारू एतै नहीं रहत। पीबो रे बाप, पूरा मुँह कान से खून तून निकाल देले। आ बाबू हो, बाप रे बाप, मार के मुआ देले रे बाप, खून तून निकाल देले। की भेला बाबू? ना, कुछ नहीं भले बउआ, कुछ नहीं। की भेला? बाप रे, कुछ नहीं भले। ठीक छ ना खेला? हाँ हाँ, सब खा लेलिए। खाना खेला? हाँ हाँ, पूरा खाना खा लेलिए। अगना में एलियै तऽ देखलियै आवाज आबै है। की की भेला कहियो? बाबू? हाँ, कुछ नहीं कनिया? भेलै, जाना तू घरे जाना। की भेलै बाबू के? अरे खेलकै बा। बाबू? ना बाबू, हाँ, खैलखिन जे जे कहलखिन सब किछु कऽ देने छलियै। हाँ, खूब खाना खियाल। खेला? हाँ हाँ, अते बाबू, खा मुँह किया लेलिए। मुँह किया झपै छथिन? की भेला बाबू मुँह हाँ, में की भेला? कुछ नहीं भेलै, आँख में कीड़ा गिर गेल छै, ताहि दुआरे मुँह ढका देलियै कनि मुँह आँख में। घाथुन ना बाबू। नहीं। तरुआ याद छै ना बाबू? आ, बाप रे, कते लंबा लंबा तरुआ खैली। बाबू सुना था ना? की कहै है? अरे बाप रे बाप। बाबू, की भेला? मुँह केना बाबू? छुबै छ? कुछ नहीं भेलै, कुछ नहीं। एते तरुआ तीमन सब कुछ कऽ देले छियै, माछो पका देल छै बाबू। हाँ, कहू ना। सुनत ना? हाँ। कहलियै ना कि तरुआ केहन छलैया तरुआ? हाँ, बड़ निमन छलियै। की भेला? इधर घुरे ना। हाँ, एते बढ़िया से तरू देने छलियै। आ, ई की भेला बाबू? की कहबो बौआ, कनि घुरता पे छलियै, घूर में मुँह गिर गेलै तऽ मुँहे बोले पूरा कनिया, ई जल केना गेलै। भेलै बाबू के? ई केना भेलै? घूर में झरकि गेलखिन। झरक के लिए घूर में गिरा से गेलै। भाटा जकाँ मुँह सीझ गेल छै। घूर में पकि गेला ग? हाँ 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 हाँ। एगो बात जानै छियै? खुशखबरी छी। की खुशखबरी? सत्यनारायण भगवान के पूजा करबै। बाबू अपने मने एलखिन हँ तऽ कहलखिन हँ जे घूर में पाकि गेली, आब हम जिंदगी में दारू नहीं पियब। पी उ के गिर गेला घूरे पर? नहीं रे, सुनू ना, कान जिंदगी में पकड़ै अभी छी। दारू नहीं पीथी। आज से जीवन में कहियो दारू नहीं पियब जब तक जिंदा रहब। बाप रे बाप, आ, पूरा मुँह कनिया? कान दुखै हाँ। छै। बाबू अचानक सुधरि केना गेलै? बाबुए से पुछियौ ने। अहाँ जे हमरो कहने छलियै। बाप रे हाँ, बाप, खूब। हम तखन भनसे भात में लागल छली, तब तक बाबू सुधरि के चलि एलखिन, पुछियौ ने। बाबू हो, हाँ, हाँ, हाँ। तू तऽ एकदम से सुधरि गेला। ना, केना सुधरि सुधरि गेला? गेलियै, मत पुछियो बौआ, एहन सुधरि गेलियै कि जे आज के बाद आब हम कहियो नहीं खाबे, दारू तारू कहियो नहीं पीबे। नहीं टाइम पे पीते। खाना खाबे। ना, सुधरि कहिए बौआ, अब हमरा लगे कोई काम ताम छोटका मोटका देख लिय, अब कामे करब आब। हाँ, की साथे करब? लऽ जाउ। आब बाबू, घर में काम रहब के तऽ बात फेर करी। एनाही खाइ पड़तै। रहै छलै लगे अहाँ सुधारि दिलियै ने? हम कहाँ किछु केलियै, तऽ घूर में झरा। अच्छा बाबू, आब अपन घर सुधरि जेतै, तू पिनाइ बंद कऽ देबह। अब बंद भए गेलै, मने आजे से बंद। हमहूँ- तीना तीना सुना ना। नशा मुक्त भए गेलो हम। तोरो एहि बेर पेंशन वाला पैसा एतऽ तऽ हमरा दऽ दिह, हमहूँ बाहर चलि जेबै आ तू पेंशन वाला खेती आ सब पेंशन वाला अहीं सब रखिए, खेती बाड़ी वाला पैसा अहीं सब सम्हारिया रखिए। तोहे खेती बाड़ी करिहा। हमरा कोनो नौकरी लगा दिया। हम अपने बाहर चलि जेबै, तू खेती कनी सम्हारी। चलू ना बौआ, मुंह दुखाइ छै, कनी डॉक्टर लगे चलू ना। कनिया, बड़ा चलै बाबू छै। पैक गेलै घूरा में। हाँ, ला दियौ डॉक्टर लग, कहबै की जे भाटा के तरुआ जे खेलखिन ना, भाटा जकाँ सीज गेलखिन घूर में पाकि के। अगर नहीं लऽ जेबै तऽ की कहतै लोक सब, घर मुतना के जब बाप सुधैरे पैक गेलै। गेलखिन की बाबू, तऽ इलाज करवा दियौ, जाउ। हाँ चलू ना। आ हाट में से ना पोठा माछ लऽ चला, लेबै, बाबू। चटनी कऽ देबै। ए बाप रे बाप, आब लोक सब कहतै कि घर मुतना के बाप सुधरि गेलै, डाँड़ खेती में बाड़ी दर्द करै। लगल है। अपनो आब अच्छा दिन एतै कनिया, चल बाबू। बाबू हो। तोरा की बुझाइ छलौ अब बुढ़वा रे, तोर ई सब दिन के ड्रामा रह दितियै हम। 10 मार मारली कि धोती में हगलई छली। मनसा के तऽ इहो नहीं बुझल छै कि बाप धोती में हगलहु छी।